हेल्दी होबऽ के साथ साथ कोनो टेस्टी रेसिपी खाय ला चाहे छी तऽ ई सेल रोटी के रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब। एहिसँ पहिले ई सेल रोटी कहियो नहि खेने हैब, ई एकदम नया रेसिपी छै। नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम बहुत इजी तरीका से किछु अलग तरीका के सेल रोटी के रेसिपी लऽ के एलहुँ हँ। ई रेसिपी शुरू करऽ से पहिले यदि हमर चैनल पर नया छी, चैनल के अखन तक सब्सक्राइब नहीं केने छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लेब आ रेसिपी देखला के बाद नीक लागत तऽ वीडियो के लाइक, शेयर और चैनल के सब्सक्राइब जरूर करब। चलू तऽ अब बेसी देरी नहीं कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। सबसँ पहिले एतऽ हम चाउर फुला लेने छलियै राति भर के लेल। एहिमे छोटका चम्मच से 1 चम्मच मेथी दाना सेहो रखने छलहुँ हँ। आब एहि चाउर के मिक्सी जार में राखि कऽ पीस लै छी। एहिमे राखि लेलहुँ हँ किछु ड्राई फ्रूट। एहिठाम हम नारियल, काजू आ फ्लेवर के लेल 2टा दाना इलायची के छोड़ा कऽ राखि लेलियै। साथे एहिमे दूध राखि लै छी। ताहिके बाद पीस लेलहुँ हँ। देख सकै छी ई कनिक पातर भऽ गेल छै। आब दोसर बैच पीसैत काल एहिके हम पानि नहि राखब। एहिमे हम 1 बाटी चीनी राखि लै छी। आब एहिके हम मोटे से पीस लेलियै। एना कऽ कऽ एकटा मोट एकटा पातर रहतै तऽ दुनू मैनेज भऽ जेतै मिक्स करैत कालमे। आब एहिमे हम 1 कड़ुस राखि लेलहुँ हँ गहूँमके आटा। आब एहिमे 1 चम्मच भरि कऽ राखि लेलहुँ हँ घिउ। घिउसँ ई नरम बनै छै। साथे 4 से 5 चम्मच जते तऽ हम चुकुंदर के जूस निकालि कऽ राखि लेलियै। चुकुंदर के पीस कऽ एहिके हम छानि कऽ जूस निकालने छलहुँ हँ। आब एहिके नीक जकाँ सँ मिक्स कऽ लै छी। एहिसँ कलरो बहुत नीक पिंक अबै छै, साथे चुकुंदर हेल्दियो बहुत होइ छै। आब एहिके हम झाँपि कऽ छोड़ि दै छी। एहिके झाँपि कऽ छोड़ला एतऽ आधा घंटा भऽ चुकल छै। आब एहि आटाके नीक जकाँ सँ पहिले हम मिक्स कऽ लै छी। ताहिके बाद एतऽ हम 1 चुटकी जते एतऽ खाने सोडा रखलहुँ हँ। ई चाहू तऽ स्किप भी कऽ सकै छी, ओना रखलासँ ई नीकसँ फूलै छै। आब एहिके कंटिन्यू चलबिते हम 15 मिनटके लेल नीक जकाँसँ मिक्स कऽ लेब। एकर थिकनेस देख सकै छी, एहन गाढ़ा होबऽके चाही, नहि बेसी पातर नहि बेसी मोट। आब ई सेल रोटी बनबऽके लेल एतऽ हम मिनरल वाटरके बोतल आधा काटि कऽ यूज केलियै। यदि अहाँ फर्स्ट टाइम भी बना रहल छी आ ई बोतलके काटि कऽ बनेबै तऽ बहुत आसानीसँ सेल रोटीके शेप बनै छै। सबसँ पहिले तऽ हम तेलमे कनिक आटा राखि कऽ चेक कऽ लेलहुँ हँ। देख सकै छी तेल नीकसँ गरम भऽ गेल छलैए। ताहिके बाद ई आसानीसँ ई बोतलसँ राउंड शेप बना लै छी। एना कऽ कऽ बहुत नीक गोल बनि जाइ छै सेल रोटी। यदि अहाँ कहियो नहि बनेने छी आ फर्स्ट टाइम भी बना रहल छी तऽ ई बोतलके यूज कऽ कऽ बहुत नीक जकाँसँ एकर गोल शेप बनि जाइ छै। एक साइडसँ 2 मिनट तक पकेलाके बाद दोसर साइड हम पलटा लेलहुँ हँ। आब अहू साइडसँ एहिके हम 2-3 मिनटके लेल आरो पका लेब। गैसके फ्लेम एकदम मीडियम हाई राखब। जब ई दुनू साइडसँ एकदम नीक जकाँसँ हल्का गोल्डन कलर भऽ जेतै ताहिके बाद एहिके हम निकालि लेब। एहिके निकालि कऽ हम एकटा टिश्यूके ऊपर रखलहुँ हँ, जाहिसँ कि एकर एक्स्ट्रा तेल हेतै से ई टिश्यूमे एब्जॉर्ब भऽ जेतै। सेम प्रोसेससँ जे बाँकी बचल छै ओहो सेल रोटी सब हम अहिना कऽ बना लेब। एना कऽ कऽ ई रेसिपी फॉलो कऽ कऽ अहाँ बहुत ही आसानीसँ सेल रोटी बना कऽ तैयार कऽ सकै छी घरमे। सेल रोटी बनबैत काल ध्यान राखब अरबा चाउरके ही यूज करब। अरबा चाउरमे ई सेल रोटी नीक बनै छै। हाफ बॉयल या उसना नीक नहि होइ छै सेल रोटीके लेल। अहिना कऽ एतऽ हम सब सेल रोटी बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हँ। देख सकै छी सेल रोटी देखते कते टेस्टी लागि रहल छै। खाहोमे बहुत टेस्टी बनल छलए। एना कऽ कऽ ई सेल रोटी बनेबै तऽ बहुत हेल्दियो होइ छै। कैला तऽ एहिमे नहि कोनो मैदा यूज भेल छै, नहि कोनो फूड कलर यूज केलहुँ हँ। एहिठाम हम चुकुन्दरके यूज केलियै, जेकि हेल्थके लेल बहुत नीक होइ छै। एहिठाम हम एकटा सेल रोटी तोड़ियो कऽ देखा दै छी। देख सकै छी कते जालीदार बनल छै भीतरसँ, बाहरसँ क्रिस्पी और भीतरसँ बहुत ही सॉफ्ट बनल छलै ई सेल रोटी। ई सेल रोटी के रेसिपी केहन लागल से हमरा कमेंट बॉक्स में जरूर बतायब। साथे कोनो किसिम के सलाह सुझाव और कोनो कंफ्यूजन रहि गेल हैत तऽ हमरा कमेंट बॉक्स में जरूर बतायब। यदि आरो दोसर कोनो चीज के वीडियो देखऽ चाहै छी सेहो हमरा कमेंट करब, ओहू पर हम वीडियो बनाबऽ के कोशिश करब। वीडियो लास्ट तक देख कऽ साथ देबऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेर से भेटै छी कोनो दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ।